हे मरते हे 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 तू अपना दुनू के बीच में ओहि महिला के आब दोबारा नहीं आबऽ दिह। नहीं। आ नहीं तऽ कहूँ एल ना तऽ फेनो बहुत बड़का झगड़ा हेतौ। नहीं होते। नहीं, आब नहीं होते, अभी नहीं लेती ओकरा बीच में। कहलिए कथी? ई जे केस छलै ने, हाँ। बहुत बड़का महिला हिंसा वाला केस छलै, आ ई केस जे ऊपर जेतै तऽ बहुत बड़का लफड़ा हेतै। लफड़ा कथी? हमरा दुनू प्राणी केस हमरा मियाँ हाँ, मियाँ। नहीं, आ ये दुनू प्राणी है ने, आ उ जे महिला आयल छलै से तऽ महिला हिंसा भेलै ने। आ मलकिनी बहिन कथू ने बचलक। अच्छा। तऽ ओहिके लागि कुछ घूस दिअ पड़तै। मार साले कहाँ के अयन केस मिला रहल छियै, आई कहीं घूस दिअ पड़तै। आ जो तू जो, तोहर केस के ऊपर हम तो पहुंचा देबो, सब तोरा गाड़ थुइ देबो, जो। टांटी वाला यौ, सुनू ना। हाँ। तोर हिबा कहाँ के नहीं तम सरकारी काम है, ऊपरी जा चल जेती त मारे लफड़ा होते, दियो ना। पाई कहाँ है संग में? कुछ नहीं हौ, कुछ नहीं, उ संग में आगि लग गेल हौ। ले मोबाइल देबी। हाँ हाँ, बहुत काम चल जेतै की। मोबाइल। कहलिए यार, केस नहीं ऊपरी जाय देबै, आब झगड़ा करबे हम दुनू परानी। आब केस कथी कहै छियै, आब तऽ मोछो नहि उपरी जेतै। अहाँ सब टेंशन नहि लू, आब जाउ नि फिकिर होतै। आ ई बात कतौ नहि औतरै के चाही। मोबाइल। हम मोबाइल लेबै। अहाँके जान प्यारा है कि मोबाइल प्यारा है? भागू एतऽ से। ना भूखल छी। 25,000 के मोबाइल चलिए। गोलगप्पा, गोलगप्पा। हाँ। ए कथी ओहि पार पार कथी करै छी? तो एहि पार रहल नहि हौ। तनी काम छलै। काम छलै, बैठ तऽ कहलियौ। हाँ। हे ले मोबाइल। आइ हौ, आ तोरा कहने छलियै नया मोबाइल देतै, पुरनका मोबाइल दै छा। आके के जे मोबाइल दै छी से चुपचाप चला न। एहिमे सिम सब लागल है? हाँ, सिम लागले है, 2-3 दिन लागल रह आ तकर बाद तू नया सिम छोड़ा के तब चलबिहे। अच्छा, हेतै ला। अल्टर के भी ने तऽ सार लोल और चीर देबू। चीर दा, लोले चीर दा ना हमर तो। सार से क्या तोरा से दोसर काम धाम पुराइ लियो, सत्य से कमा के लाओ हम आ तोरा पेट के पालियो हम ही। तऽ आब काम नहि कतौ मिले तऽ मरि जाओ हम। ठल्ली ठलाई बियाहो शादी नहीं होय, सार के एकोटा लड़की वाला भाव नहीं देतौ। हे भगवान, केहन बाऊ है के था नहीं चलिए। सार के क्या हैं कथी? एना मारै छ ने, एक दिन फांसी लगा के मरि जाबो, बुझ। सार हम कट के मर गयो, मर गयो हैं। छोड़, नहीं कुछो बजबा, जा। चुपचाप घर में बैठल रह आ कोनो उल्टा सीधा काम के ले ठोक के मार देबू। केहन बाऊ से नहीं जाए, हरदम मारिते रहैया। कथी भऽ गेलै की जान गेली? 3 दिन से फोन करै छी आँठीके, के दुना उठबै है, आँठी उठेबे नहि करै है। एक बाजी फेन ट्राई करै छी। एना कहूँ भेलै, अपन फोन दोसरके दऽ देतै। हेलो आँठी, हे भगवान, फेन वही फोन उठैली। आँठी कतऽ है? हे, हम क्या ने गेली, हम गोलगप्पा बजै छी। गोलगप्पा? कोन गोलगप्पा बजै छी अहाँ? मोबाइल है आँठी के आ गोलगप्पा, पानीपुरी के के सब बजै छी? के छी अहाँ? हे, मुखिया नहीं है, ओकरा पिए के बेटा बजै छी हम। है, ककरो पिए आ पिए के बेटा बजू। आँठी के मोबाइल अहाँ लग कथी करे है? आँठी कतऽ है? हे बे, बड़ बजै छै, रख झूठा के फोन केने। कथी? हेलो, गे माय गे, काटि देलकै। हमर फोन काटतै? आइ आँठी के घरे जाइ छी, ओतऽ जाके बात करबै। कतऽ चलि गेलै ई? हकरा कनि देखै छियै। देखता। मालकिनी। कतऽ अहाँ रहै छी? एहि पर सही कऽ दितै। कथी ऐसे? मालकिनी, हमरा पर विश्वास नहीं है अहाँके? अरे, विश्वास है, लेकिन कहि देते कथी छै तब ने। सब चीज हम तोरे पर छियै छोड़ने। या या थाक। है तऽ या। तब मालकिनी, कहलियै आब जाइ छी हम। तोरा ओतबे काम हो? हाँ, साइने करबै के छलै। जल्दी से जो, की की केना होइ है काम, साइड पर से सबटा चीज हमरा जानकारी अच्छा। करैत। ठीक है, हेतै मालकिनी। होतै जो। बहुत बढ़िया, छोट है लेकिन हमर पीए हमरा लेखे परफेक्ट है। एकरा वजहसँ हमर जतऽ ततऽ के काम एकदम बनि रहल है, काम भऽ रहल है। आइ दोसर पीए रहितै तऽ हमरा दौड़बैत दौड़बैत थका दैत। सबटा सम्हारैया। आँठी रे, आँठी रे, कतऽ छी रे? दीदी। कथी दीदी? आय, मोबाइल कतऽ है तोर? आ क्या दिन से फोन करै छी, फोन दोसर के उठबे कहीं, फोने नहीं लगे। फोन कतऽ हो कहीं पहिले? मोबाइल दिया कथी कोई हमर समझ में ई है ना। कहता कथी? कहियो ना, कतऽ है मोबाइल? ऐ कनिया, कथी भेलै? कतऽ है मोबाइल? भेल तऽ कहलक कि केस है दर्ता भऽ गेल दिअ पड़त नहि तऽ केस ऊपरी तक चलि जायत आ मोबाइल लेलकै ना ई देलकै दियौ बोलू ऊपरी तक चलि जेती तऽ लफड़ा पहिले पहिले झगड़ा छोड़ पहिले कही साई बहू के झगड़ा कत केस दर्ता होए कत कोन ऊपरी ऊपरी जैतै कोन भगवान न जैतै दीदी दीदी ओ हगना बुढ़वा है ना हाँ, ये हाँ। से कहलकै केस दर्ता भऽ गेल हो तू सब केस कैलही नहीं तू सब नहीं कैली झगड़ा तोरा दोनों के बीच में है तो के दोसर गोरा कह देते केस मुखिया कने हो मुखियान कैला कहते झगड़ा तोरा दोनों के भेलो महा अनपढ़ गवार सबसे मूर्ख चपाट सब मूर्ख बना देलको तोरा दोनों के तो याब कथी करी कथी ल करी लेलकै आब? तऽ कथी करतै जाके लेतै मोबाइल अपन चुमा गे फेर जेबी तऽ फेर केस कऽ देतै तोरा हम नहि जाय हे भगवान कतऽ है चल तऽ हमरा देखाबू तऽ नहि हम नहि जाय फेर हमरा पर केस कऽ देत तू चल तू चल चल तऽ देखै छी केना मोबाइल नहि दे है ठक ठक देतै आइ हमर भाई पुतहु के ठोक देतै चल न। चल चल तऽ केना कऽ के ठका गेलै रे ओ की कहियो हमर डरा देलकै कथी कथी करियै डरतै डरतै कथी ओकरा कथी जाय कथी भेल खेला ना बड़बड़ाइ छी दुनू गोरे या की कहू उ मुखिया है ना ओकर पिए हाँ। हाँ उ ठकि लेलकै हमर भाई के गे my phone ल लेलकै मोबाइल ल लेलकै झगड़ा भेलै साहब के आ केस करतै मुखिया केस दर्ता भऽ गेलै से कहलकै तू अखन तक ओही मूर्खता में रही से तऽ हमरो बौआ केनका ओहि मनसा के ननी जोरे रही झगड़ा कऽ लेने तऽ हमरो कहल कि बुढ़वा केस दर्ता भऽ गेलै आ 5000 रुपैआ मांगी तऽ 4000 हम देलियै बोले। ए, मुखिया नहि मुखिया तऽ 2 किलो मौसरी में मिला देलकै उ हगना बुढ़वा हम कहै छलू ना माय गई दऽ देलियै मतलब दऽ देलियै मतलब बौआ हम तऽ अहाँके गाँवके बड़ नीक आदमी बुझै छलियै बड़ चालाक चतुर अहूँ ठका गेलियै चलू एतऽ चलू कहू हमरा केला ठकली मांगू अपन सामान दीदी ओकरा से क्यों नहीं छूटल क्यों नहीं छूटल है हम छूटल छी ना हम छुटाए के रहब चल चलू तऽ चलू, चलू तऽ चलू। केना नहीं देतै बात अहाँ सब करू ना हमरा जायके जरूरी नहीं नहीं है ओते ठीक है ठीक है पिए अबै है तऽ पिए के संग हम चलि जाइत रहब हाँ चल तऽ की है, की है? होते होते लुधर की है हाल? एकदम कथी हाल करू कनिया के ठका वाला काम के ठेका अहीं लेने छियै अहीं उठेने छियै कथी बजै छियै अहाँ? हमर भाई के केला ठकलियै आय झगड़ा छोड़ाबऽ के बदला में अहाँ मोबाइल ले लियो ओकरा से ए! ठक छी अहाँ नेता नहीं अहाँ खेता छी पेता छी टेता छी अहाँके बुझल नहीं है बुझलियै यहाँ भाई के पूछियो बौआ हम तोरा से कुछो ले लियौ अहाँ नहीं लेली ना लेकिन अहाँ के पिए तऽ लेलक 25,000 के मोबाइल हमर हाँ पूरा परोपट्टा में हमरा सन के नेता नहीं भेटत केहन केहन झगड़ा के अपना दिस से सामान दऽ के ओकरा हम झगड़ा सुलझाबै छी आँय? मुखियान जी कनी हमरो बात सुन लिअ की? ओहि दिन हमरा बेटी के जे झगड़ा रहै हाँ। तऽ 2 किलो मौसरी में अहाँ फरिछा देलियै तऽ नहि लेकिन अहाँ के पिए जे हगना बाद में जाके हमरा की कहैया मुखियान केकरो मुंह पर ढौआ नहीं मांगे है लेकिन दर्ता भ गेलै अहाँ के केस थाना में वैसे बच्चा के लागी अहाँ के ढौआ दिया पड़त 4000 रुपया हमरो से ले नहीं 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 गलत बात है कते गलत बात है ओकरा से मोबाइल लेलकै ओकरा से 4000 रुपया लेलकै लेलको ना बेटी ओहि दिन पाइ तोरा हम कहै छलू तऽ बाते नहीं बुझै छलू डरता थाना में होई कि घर में होई है ओहे तऽ कहू ना आय अहाँ सबके अपन सुनू घरमे यानी। दर्ता करै छी एतऽ कथी रखने थाना रखने छियै हमरा दिमाग खराब भऽ रहल है हम अपना इज्जत पर दाग नहीं लागे तै चलते हमरा लाख लाख घाटा लगैया लेकिन हम पिए के कहै छियै नहीं घाटा लगते तऽ लगते काम बढ़िया हुआ के चाही तब अहाँके पिए है एक नंबर के गद्दार ठीक है ओकरा हम बोलाबै छियै हाँ। लेकिन अहूँ सबके गलती है जखन पाइ मंगैया तऽ कैला नहीं हमरा खबर देली मुँहे बंद कर दिए डरा ठीक दे है आ हगना हगना आबै छी केहन केहन आदमी है चैन भऽ के कतौ खैनियो नहि खाइते है की जाने के लिए आब की भेलै अच्छा ठीक है आबऽ दियौ। हाँ मालकिनी झगड़ा फेर फेर चियाउ हे टुनमुत्री हे फेर तो झगड़ा भेल बा मारबै एक थप्पड़ ने चुपचाप रह ना तोरा फेन बो मारल कुआ आ फेन बो मारल कुआ आब कत झगड़ा सॉल्व करबी चल करवा दै छियौ हमरा झगड़ा सॉल्व कर दू ना हाँ कोन रे प्रॉब्लम हमरा एकटा है ना हाँ। गद्दार हाँ। धोखेबाज पिए से धोखा देलकै ओए, कोन- ओकरा जूता मारे के है, मारबे हाँ कोन सार पिए है ओकरा जाके जूता मारबै आईना में तोही तोही सार पिए छे आँय हम छियै अच्छा अब दोसर में से कहिया हम कथी के लिए एकरा से कथी लेलही 4000 रुपया 4000 रुपया हम कहाँ लेलिए ए लेली कि लेली दिन कते एकर झूठ मोबाइल बजिहे कहाँ है एगो मोबाइल हाँ 25,000 वाला 25,000 वाला स्क्रीन टच स्क्रीन टच हाँ नहीं चिन्है छियौ। सर, केना तू फंसा देले रे हैं? तू कहली हम विदेश रहली तो तू मोबाइल ले बूढ़ पुरान छ, अरे बेटा तोरे वीडियो कॉल बात करियो से सब कह के मोबाइल दे अभी केना फंसा देली? हमरा तऽ अपना लागी जुड़बे नहीं करिए, तोरा कतऽ से गिफ्ट देबो हम? ऐ गद्दार आदमी, तोहर छोट जान के कहलियो मन बड़ सफा होते चलते पीए में रखलियो आ तू एते घुसखोरी करै छै। कथी सब कहले? अपने से सत सत बात बाज। कथी सब के लिए? हाँ। अहाँ के बदनाम कैलक सबसे घूस लऽ कऽ की करत? बाज ना बजबे कि मुर्गा जकाँ पाँखि निकालि कऽ फेंक दिए। गलती भऽ गेलै मलकिनी, ओहि बाजी माफ कऽ दू, नहीं, नहीं, दोबारा नहीं, गलती नहीं, नहीं करबे। आब केस दर्ता होतै, आब थाना में केस जतै। शांत रहू अहाँ सब। एकरा जे से एके बेर कहै छियै, हम अपन नाम के चलते अपना घर से घटा लगबै छियै, आ जे इज्जत पर कीचड़ उछाल दे तकरा की करबै से बुझल है ने? कथी करबै? चुप्पे चापे सबटा रजिस्टर सब एतऽ धर। अहाँ के लागी ई जगह नहीं है। अब आब एकरा रोड पर लऽ जाओ आ सब अपन अपन पैसा एकरा से चुकरा लिअ। हाँ। चल जो निकल। कपड़ा बदल के हो या चाहे कुछ हो। पकड़ो आठी, चल। लऽ जाओ एकरा। चल। आ एगो बात कहि दै छियौ तोरा सबके, एहिमे एकरे गलती नहि, तोरो सबके गलती है। एहन एहन घुसखोर आदमी के मन बढ़बै है के जनता। हाँ। यदि अहाँके कहलक जे नेताइन मांगे है या नेता मांगे है तऽ अहाँ नेता लग खबर करऽ एलियै, देखबऽ एलियै, चुपचाप घूस दऽ देलियै तऽ ओहि पर तऽ मन बढ़ि गेलै। नहीं, गलती एकरो सबके है, गलती अहूँ के है। अहाँ के स्टाफ कथी काम करी सेहो अहाँ के पता लगाबे के चाही ना। आँय? हम तऽ देखलियै जमे दिना ठीक करै छलियै, ई कथी के लोभ में पड़ि गेलै ई? ठीक कहियो से नहीं करै छलियै, सब दिन चलै छलियै। चल, जो निकल। चल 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 चल। बाप रे बा, आइ गाँव में छलैया तऽ कहुना बचि गेलियै। यदि वएह हम संसद में लड़ल रहती तब तऽ हमरा पूरे देश में बर्बाद कऽ दित हमर नाम के।